देखै छियै दू तीनटा। अरे देख दिया ना। हाँ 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 ई कनी ठीक। ए के छी ओना बकरी पशु छुबै छी? ई अहीं के छी? तोर आँख में अनर जाली लगल छ, ई घर दुआर हमर छै, बकरी पशु के घर रहतै? हाँ हम बेचे वाला यऽ अहाँके ई? नहीं बेचबा अखनी। आ इहो अहीं के छी? फेर फेर नहीं छुबा बकरी पशु का। ए तऽ बकरी पठरू छियै तऽ नहि छुबबै तऽ किनबै केना, केना बुझबै हम? देखियौ तऽ। नहीं छुबै साहब के छुबनाइ पुरबी, साहब तू किनबै पुरबी। एकर दाम कहू ने। कहाँ दन कहै छै पैकार छुबि दै छै बकरी पठरू के तऽ सुखौनी लागि जाइ छै। पैकार कही टोना टापर जानै छै जे अहाँके खस्सी के बकरी के छुबि देतै तऽ सुखा जेतै? हे सुनू ने, बड़ी दूर से आयल छी, आब अहींके दुआरि पर एलहुँ हँ, कथी लए बोहनी बिगाड़ै छियै? जे लेबै ने से हम देब, लेकिन अहाँ दिअ हमरा। नहीं बेचबै तऽ नहीं बेचबै, कहि देलहुँ ने। नहीं छुबाना, नहीं सुनै छ कहै छ तऽ। एना कहीं मनुष्य करलकै यऽ? तऽ तोरा हम तखनी से कहै छ ने हमर बकरी पठरू के हाथ नहीं लगाबू। हाथ नहीं लगबै छी, लाठी लगबै छी। की भेलै कनिया, कथी के फजगन छियै? देखी ना बाबूजी, लड़ नजर पेट पुला दियर बने ला आबै छै आ कहै छै बकरी पशु नहीं बेचबै, कहै छै एक बेर मुँह खोलू ना, से कहै छै। की बात छियै हो, तू मुँह खोले ले जे कहै छह, तोरा दाँत गननाइ छ? नहीं हजूर, मुँह खोले ला कहै छलियै जे कतेक दाम लेबै ताहि दुआरे पूछै छलियै, दाँत कथी लए गनबै हम? ओ नहीं बुझलक, आइ काल्हि लोक सब अपन बाल बच्चाके जान बचबैके खातिर बकरी बच्चाके, तऽ भैंसके बच्चाके, तऽ भेड़ाके बच्चाके, तऽ हाँसके बच्चाके, परवाके बच्चाके, तऽ मुर्गाके बच्चाके कबुला कए दै छै। कथी लए कबुला करै छै? तऽ एहि सबके बलिदान करै लए आसान होइ छै। आ हिम्मत छै तऽ एक बेर बाघ बच्चा कबुला कए कऽ देख लो। बूढ़ भए गेलै यऽ, एको रति देव धर्म के डर हो। हे भगवान माफ करिए हमरा ससुर के। आयो हजूर, एकटा गप कहू तऽ, अहाँ जे एना बाजै छियै, भगवान से एको रति डर नहि यऽ? ए डर कथी के? भगवान एतऽ कहलकै ककरो, कोनो देव धर्म एतऽ आबि कऽ कहलकै ककरो जे हमरा ई पशुके बच्चाके बलि चढ़ा? एक मन लड्डुए चढ़ेतै तऽ नहि हेतै? खायके मन अपना तऽ गोसाइ देलक सपना। आइ तऽ हमर ससुर लबड़ा बनि गेल छै, कते लबर लबर बजै छै। बाबू एना नहीं बजथुन ने भगवान के बारे में। एकरा कहतनि बाबूजी दुआरि पर से चलि जाइ लए। कथी लए धियापुता सबके हैरान करै छह? जा नहि बिकतै, सब ई कबुला वाला छियै। ई पशुके जे बलि देवी देवताके चढ़बै छै आ ओ जब खाय लागे खा ले तऽ फेर कोइ चढ़ेतै? देखै हम तऽ अपना आँखिसँ देखै छियै जे वैष्णव रहै छै अपना, तैयो छागर पठरूके कबुला कए दै छै। जे कते लोग एतै खाय लए ओतेक लोकके नोत देलक आ ओहि अनुसार खस्सी किनलक आ तेल मसाला फल्लाँ चिल्लाँ पहिनेसँ जमा कए कऽ राखै छै। खायके मन अपना रहै छै तऽ कहलक कि जे हमरा सपनामे कहलकै रहए। की मुँह धेने छ? जा खस्सी बकरी जे आब दिएतै ने तब आबिह। जा कनिया तू अपन काज कर, जा जा। अंगनामे जे मरद पुरुष नहि रहल तऽ चलि आयल पैकार सब जर जनानी सबके ठकै लए। आरो छिनीके कोन जमाना चलि एलै।